देखियौ, हमरा पाछामे जे ट्रेन लागल यऽ, इएह ट्रेन जे छै सहरसा सुपौल जाइ छै। अखन फिलहाल हम जे छै से जे छै से घोघटिया स्टेशन पर छी, लेकिन ई ट्रेन जे छै से अहाँके पूरा जे छै सहरसा सुपौल तक जाइ छै। और ई ट्रेन के हम देखाबै छी, सहरसा सुपौल वाला पहिलुक ट्रेन छै जे सुबह के लगभग 7 बजे करीब मे झंझारपुर आबैया आ फेर झंझारपुर से आगाँ ही जाइया अहाँके सहरसा सुपौल तक। आगाँ जे छै ड्राइवर साहब छै और अहाँके हम देखाबै छी ट्रेन के पूरा डिटेल। ई जे ट्रेन लागल यऽ, इएह ट्रेन सहरसा सुपौल जाइ छै। देख लियौ, एखन घोघटिया स्टेशन पर लागल छै ई। ई ट्रेन अहाँके सहरसा सुपौल जाइ छै। अगर अहाँ सहरसा सुपौल जाय चाहै छी सुबह के, तऽ 7 बजे मे झंझारपुर से सहरसा सुपौल के लेल ट्रेन छै। अहाँ सुबह के जा सकै छी सहरसा सुपौल ई ट्रेन से। ई झंझारपुर से खुजे वाला सहरसा सुपौल के तरफ पहिलुक ट्रेन है, जे ट्रेन से अहाँ जे छै से 9-10 बजे तक सहरसा स्टेशन पहुँच जाइए। ई ट्रेन लगभग 10 बजे तक।